कलंखनी के कलंखनी एक भेल बाबू गे दू तीन तीन चारि चारि। जो हमरा बेटा के तऽ खैले पाँच। लेकिन आब रही अभी तऽ ठीक से बाजू। हँ माय गोर लगै छी हँ ठीके छी की नहि कहै छी सब किछु कहै छी तऽ ठीक छै रखै छी केकरा से बात कर रहल छै महारानी हमर बेटा के तऽ तू खा गेलही आब के छौ तोरा हाँ कि भाई मर गेल हन कि बाप मर गेल केकरा से तू बात एना करै छी किया बजै छथिन माय के फोन छली हाल खबर लै छी आहा माय के फोन चल तऽ जल्दी रह ने नैरा कहै कहती रह छलै। माय के जे हमरा लऽ चल कहै छली जे वएह सास ससुर आ माय बाप छौ नीक जकाँ देख नहि रेख ई सास ससुर कतऽ से तऽ कतौ जे छै से तोरा लगै छै जेना ओ आकाशमे से सास ससुर एलौ ने बजि कऽ धछिया तहिने आगे सदर खाने ने किया करै छथिन हमर बेटा तऽ चलि गेलै दुनियासँ आइ मारि देलही लेकिन आखिर बात केकरासँ करै छी जब हमर बेटा जिंदा रहै तऽ इएह बातके हरदम होइत रहै छलै कहै छलै माय हरदम केकरासँ बात करैत रहै छौ दीदी फोन करै छी माय कहियो कोन दीदी करै छौ फुफा करै छौ जीजा करै छौ गे धछियाके बेटी हँ ज्यादा लोल पकड़ो तो ला मोबाइल मोबाइल ला मैया के मैया ई 2 दिन पर मोबाइल कतऽ से आबै छौ ई नये मोबाइल के देलको मोबाइल के ई तऽ फूटल का मोबाइल भौजी के देलकौ? ये फूटल छिते छै भौजी देलको हन भौजी मुंह पकड़ के तोड़ देबो जेना कान रहतो कान के उखाड़ के रख देबो तोड़ देबो आई कान के गुजू आई कान के दो अइबो धछिया के बेटी तैने आइयो हे तो गेलहक नहि ओ कतऽ जेतै हैया तऽ मोबाइल देखियो लऽ के केकरा दिस हेलाओ हेलाओ अपन फोन पर बात करैत माय रहियो से बतियाइ छलियै सुनियो रंग बदल खन माय से करै छै खन बहिन से खन भौजाइ से केकर केकर फोन आबै छै एकरा की विचार छौ नहि जाके कतऽ जेबै बाबू कुंडली मारि कऽ हँ हमरा घरमे गहुमन साँप जकाँ बैसबह पहिने तऽ बेटाके डसि लेलक आँय आ तकरा बाद जे छै समय दऽ कऽ हमरा डसि लिहऽ आँय, तकरा बाद एकरा डसि लिहऽ बाबू आँय एना किया बजै छथिन हम हम कोनो औरत चाहै छी कि हम विधवा भऽ जाइ गे हाँ गे गे तू तऽ चाहै छै के धोछिया आबिते आबिते जे छै से हमरा बेटा के तू खा गेले तोहर कोन गारंटी छौ ए ई माय बापसँ नहि लगैया कोनो छोरा तोरा से गप करैया बुझलियै रुको ये ऊपरे में छै नंबर हाँ अरे छोड़ू ना छोरा संगे छै तऽ भाग लागे गई ये भाग रुको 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 ए हाय हट ना बाबू मैं तऽ बतिया छली कहाँ जे छै से या काटि काटि दै छै काटि दै छै ना देखियौ रिंग जाइ छै काटि दै छै हाँ रखू अपना जेबी में का मोबाइल ये धोछिया पहिले बता दही दही केकरा तनी फोन नीक छै? जकाँ दही माय के ओना फोन नहि रहै देतौ छै। ई तोरा माय के फोन रहो तऽ हमरा से बात करे में ओकरा कथी लाज लागि रहल छै हाँ ई पहिले ई पहिले बता हाँ भगबी कि नहि तू हमरा ओहिठमा से हम कतऽ जेबै हे चुपचाप ले ले। एना नहि भागत हाँ लूल्ह लांगर जाबै नहि बनेबै आ याती भगवा कि नहि भगवा कि नहि ओना नहि मैं गोर लगै छी गोर लगै ओना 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 नहि हेतौ। ओना नहि बेटा के खेला दे जो भाग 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 धोछिया के बेटी तहिने गली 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 निकल निकल हमरा चुपचाप अगर हाइन हेतौ लाज लगतौ शरम हेतौ तऽ चूरू पानि भरि में डूबि कऽ मरि जो आ नहि तऽ हमरा घर से चलि जो धोछिया के बेटी अगर नहि गेलही तऽ तोरा देखी हम की तोरा महातम करै छी छिछियाही तहिने जेना यौ हम बेटा ले कहि कोते छी न जेना हमरा बेटा के तू मारि देला खा गेला न हँ तहिना तू कहि काट हँ जो कतौ उड़ै जो देलियै? जकरा संगे भागा भैंसी सबके देलियै खाय लए? हँ कथी भैंसी सबके देबै खाय लए चुपचाप तू चलि जइहें जा हम दूरा पर से आइयो ता तू हमरा नजर के सामने नहि रहिहे अगर नजर के सामने रहलही तऽ फेर हमरा से बुरा तो एकोटा मिलतो नहि कतऽ जेबै मैं कतऽ जेबही से तब तोरा कतऽ के भेज देबो से देखा देबो चलू देखै छियै जाकऽ की भेलै नहि ए बड़ा हंसत जाइ छै सुनू सुनू तऽ कहने जाउ हँसैत जाउ तऽ केहन बात करै छियै ए परसुओ गेल हन हमर बेटा अहाँके ओतऽ हँ तऽ कहले कि अभी पैसा नहीं है जे अहाँके घरवाला कहाँ है हमर घरवाला काम कर लग गेल छथिन कतऽ रहतै घरवाला खोचामे पल्लूमे ओकरे से काम छला अहों कोना पता है जब भी पैसा दै छलियै तऽ दुनू गोरा छलियै हँ कहिया देबै एगो चीज कहू रोज रोज जे खोजबै पैसा पैसा रोज रोज नहि तऽ देख एक लऽ दू कऽ, महीना से पर तऽ हम पहिले बेटा के कहू। परसू गेबे आब कयल अखन छै एगो चीज सुनू रास्ता दने हम जा रहल छी अहाँ कहै छियै ये ये सुनू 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 तऽ पैसा दिअ तऽ पैसा कथी लोक संग लऽ कऽ चलै छै तऽ कि अहाँके कहली परसू गेल रहियै बेटाके भेजने रहियै हँ, तऽ कहली ने जे की कहै छै एक महीना के बाद बुआरो कहियै पप्पा के पैसा देबै से तऽ हमर कहलियै बेटा नहि ने? कहलक हमर बेटा कहलकै कि नहि देतऽ के हमर बेटा कहै छलै। अहाँके बेटा के तब ने, तऽ अपने किया नहि एली? बेटा के वएह कैला तऽ अपने भेजलियै तऽ से पूछि कहू ने रहल पहिले। छी। अपने तऽ हम तऽ तऽ कहिया कहै छी देबै? जे- अहाँ 1 महीना के टाइम दै हाँ, छियै? 1 महीना के बाद देब। पक्का? आ सुन, हाँ, पक्का। आ सुनू, एना जे रोज रोज खोजबै हाँ। तब नहि देब। आब नहि टोकब। बुझलियै? बुझलियै? हाँ, नहि टोकब। 1 ई महीना इज्जत पूरा प्रतिष्ठा से पूरी। अहूँ रहू आ इज्जत प्रतिष्ठा से हमहूँ रहब, देखै आ छी। तहन अहाँके घरे पैसा दऽ आयब। बुझलियै? जहन 1 इज्जत महीना से तऽ रहबै कै तऽ। दिन टाइम देलियै हन? कै कै दिन बेर? नहि टाइम देली हन? ई टाइम अहाँके नहि फेल होत। कहै छै जुबान जुबान छै। हाँ। बुझलियै? ई नहि बुझियौ जे जुबान नहि जुबान छै। एहि बेर तऽ हमरा बेटा के मोन ठीक है, खराब जाओ, भऽ जाओ, गेल, जाओ। एहि दुआरे नहि देली। आपके तो हम बुझलियै? टोकबे नहि करब, सीधा अहाँके घर हाँ, पर नहि आबै छी टोकल पूरा करब। पूरी 1 महीना आ पर। रास्ता पेड़ा टोकबै, एना अथी करबै, बेटा के पठेबै, आ बेटा कुछ ने कुछ जात कहै ले। जेना अहाँ ककरो आँय? लेने छी, हमहूँ ककरो लेने छी, स्वाभाविक है, कोई कर्जा वाला टोक दे तऽ लाज भऽ जाए। तऽ नहि कर्जा टोकब, वाला जाओ। देखियौ, जाओ, कर्जा जाओ। वाला लाज किया होतै यौ? लाज लै बेर में हमरा नहि लाज भेलै, दै बेर में हमरा तऽ लाज अभी दिअ तऽ लगतै। पैसा। तऽ अभी हमरा छै जे देब तऽ लगा। वएह बात तऽ आँय? कहै छी। अहाँ कहै छी कर्जा वाला टोक दै छै तऽ लाज लागतै। लाज जाओ, जाओ, किया जाओ। लगतै से कहू पहिले। बेकार घर टाइम पर नहि दियौ। सुतल छी, कुकर्म नहि केने छी। भाभी, कहाँ चलिए दोपहर में? जाइ छै कनि दूरा पर। अरे किछु किछु सुनि रहल छियै, एना किया कऽ रहल छियै? कथी सुनली? अरे बुझलहुँ तऽ अहाँ पर विपद पड़लै, लड़का दुनिया से चलि बसल, आब एगो पुतोहु जे है ओकरो तऽ कम सही से रखियौ। तऽ कथी आँय? करियै ओकरा? जे छै से फूल तोड़ि कऽ अगरबत्ती दऽ कऽ ओकरा आरती उतारियै, पूजा करियै? नहि नहि, डेली माल जाल अहाँ डगैयौ ओकरा, डेली सुबह शाम तऽ की दुनू करियै? प्राणी मिल के। जब हमर ई बेटे अहाँ चलि गेलै दुनिया से तऽ पुतोहु के लऽ कऽ हम पूजा करबै? ओहि पुतोहु के बेटी बना के राखियौ, बुझलियै? पाजा ला के राखियौ। ज्यादा हमदर्दी हमरा नहि देखाउ। अगर से जे तऽ अहाँ अपने घर लऽ जाउ ओकरा बढ़िआँ से। मतलब पुतोहु अहाँके है, हम धूप देखियै की अहाँके कहै के मतलब ये? बोलू ने, हमरा माथा खराब नहि अरे करू। कहै के मतलब की है? ओकरा ढंग से रखियौ, अरे सही से राखियौ ना, अहाँके इज्जत है ना आप बेटा। केना आप केना कऽ ढंग से रखिए? भरि दिना जे छै से की कहू, कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी। भरि दिना धोछिया के बेटी मोबाइल पर लागल रही, आब केकरा से बात करैया नहि करैया। समय साल खराब छै, हमर बेटा दुनिया से चलि गेलै। अगर कुछो लिया उपा प्यार भऽ जेतै तऽ फेर अहूँ समाज लोग हमरा पर हंसबै दुसबै कि नहि? ओहन घर के नहि है उ लड़की, बुझलियै? ओकरा केतनो मारे पीटबै ओ अहाँके नीक नहि रहत हाँ, अहाँ बड़ घर में। गंगा बुझलियै? जी के धोयल माजल हाँ, छै, और खानदानी इज्जत बेटी के साथ छै। राखियौ ओकरा आ दुनू प्राणी के सेवा करत। ज्यादा हमरा जे छै अथी अम्मा के खिस्सा नहि सुनाउ। आइ सुनै ले सुनले, दोसर दिन से सुनेबो नहि करब, नहि तऽ हमरा मुँह से खराब गायरो सुनि ले। किया खराब बात निकलते? केना ने बहुत किया? हमदर्दी तऽ हैं? अपना अंगना लऽ जाय। चुप हम रहो। भक। दिमाग कहीं खराब के पागल और जाइ छियै भेंट कऽ लै लए। की भेलै नहि भेलै, बेचारी केहन विपद पड़लै यौ। नहि केलियै घरे। कथी करै छियै? एकरा चुरबै? न झाड़ल छै। हँ, झाड़ल छै। ई तऽ एनाहिते बैसबै की? कनिया, केना छी से कहू? अहीं दुआरे एली हन, बुझलियै? सब नसीबे फुटि गेलै तऽ केना रहब? नसीब तऽ फूटि गेलै, की करबै? लए तऽ भगवानके हाथमे छै, अपना हाथमे तऽ नहि छै। अपनासँ थोड़ी हमर भऽ कोन गेलै गलती हन छै से दीदी? कहू। कहतू ने, हमर साउस कहै छै, ससुर कहै छै, तोहे खा गेलै हमरा बेटा। अहाँ केना खा गेलियै? अहाँके सिन्दूर छलै, हुनकर बेटा छलनि। अहाँके मांग उजड़ि गेल, हुनकर कोखि उजड़ि गेलै, तऽ अहाँ केना खा गेलियै से पहिले कहू। एहनो कतहु भेलै हन? हुनका सबके सोच गलत मरके छौ छै। जरके छौ, चलि जो एतऽ से, घर छोड़ के कतऽ जेबै? नहि कनिया, अहाँ कतऽ जेबै? मैं कहै छी आ एतऽ रहिए 2 महीना, लेकिन नहि जाइ छी। अरे अपन घर अपन घर होइ छै। नहि कानू, बुझलियै? नहि जाइ छियै, चलि जेबै तऽ कहीं बुढ़वा बुढ़िया नहि बजा के आनतै तऽ की करबै? सब दिन माय बाप के माथ हँ, तऽ अभी नहि जाउ। बात पुरनेतै ने तऽ नैहरा तऽ रहबे करतै, नैहरा थोड़ी छुटि जायत। जा कऽ 2 दिन लए मायके भेँट कऽ एबै आ नहि जाउ। बुढ़वा बुढ़िया देखै छियै केहन छै, से कहू ने। सदरखन 2 कौर खायल पचऽ नहि दैया। बुढ़वा आबैया तऽ मारैया, बुढ़िया आबैया तऽ मारैत रहैया। देखियौ तऽ दुनू मारैया, बुढ़बो आ बुढ़ियो। बुढ़वा बजबो करती है तऽ बुढ़िया तऽ कहती है ने जे हँ यौ, किया एना करै छियै से? अखन तऽ भगवान ओहन विपत्ति देने बुढ़वा छै से बियाहके बेसी- कनी बुढ़वा दिन से भेलै। बेसी तऽ बुढ़िया कूदैत रहै छै। देखियौ, बुढ़िया कूदै छै। हुनका सबके ई छेबे नहि करन जे बेटा हमर खतम भऽ गेलै। ओ भरि मुँह बजितथिन नहि ककरोसँ, बुझलियै? आवाजो नहि निकलतियै अहाँसँ बेसी, किया तऽ कोखिया लहर बहुते होइ छै लोकके। हो जाए। बुझलियै? एकटा मोबाइल छोटका भेज देने रहे, ओकर भाई आयल रहे गाय खरीदे तऽ लऽ के आयल रहे। देखियौ, वो मोबाइल छीन ले। कहै छी छोरा मनसा से बतियाई छै दीदी। जा। छोरा मनसा से बतियेती तऽ हम टिकल रहिती। नहीं ये कनिया, कहिया ने भागि गेल रहितियै से कहू पहिले। ई बस गार के रहतियै? जे ई मनमे कोइ ने अबै छै पतियेतै से जे छोरा मनसा से बतियै छै। बाजऽ दियौ, समाजक लोक जनै छै ने जे अहाँ केहन छियै। रहू, जायब किया? समाजक लोक जानै छै जे अहाँ केहन छियै, बुझलियै? नहि झगड़ा एना लड़ाई से करै कहै छै, छी। कहऽ दियौ। कतऽ जायब अपन घर छोड़ि कऽ से कहै कहू छी पहिले। सास ससुर छी तऽ माय बाप जा देखै छी, माय कहै छी से बाबा करियै ई। ओ बुझबे नहि करैया सास ससुर तऽ अहाँ कथी के बुझबै? अहूँ 1 ठुनका मारैया तऽ 2 ठुनका मारू, बुझलियै? ए ए ए, ठुनका मारऽ वाली। क्यों ई बुढ़बा? हमरा घर में आगि लगबै लए आबै छ? तऽ आगि की लगाबै ठुनका छियै? मारऽ वाली। सुनत मारै छथिन, आ की कहै एखन हम छथिन, बड़ नीक ठुनका लगै मारि छै। दिअ तऽ कथी कहै छथिन? हम देबै आँय। ठुनका तऽ केहन हेतन से कहत न पहिले। हमरा चुटका अंगना मारै में आबि कऽ छथिन, हमरे आँय? हमरा घर के फोड़ै कनिया छै। हम तऽ जेबे आँय? करब। देखुन तऽ ओकरा हे निकल, मारथिन पीटथिन, हे निकल। छोड़ देता ना, मार निकल भात हमरा मांगे घर ला से। हिनका अंगना, आँय? निकल मार घर भात से। मांगे ला, जे अथी करै छथि। बाबू झगड़ा मार भात मांगे ला, भात मांगे ला, चुगली करै छथि। कही गए। चुगली, चुगला हे, बुढ़वा तऽ चुगला। सबके घर उजाड़ै ला आबै छै। फिरे फिरे छै जखन दूरे दूरे तखन ने हे, चुगला तऽ लऽ घर ने जहाँ, उजाड़ै ला, लऽ ने जहाँ। लेकिन भगवान हे। घर उजाड़ देने छौ, हाँ, घर उजाड़ै छै। हे, तऽ लऽ ने जहाँ। लेकिन पहिले हम झगड़ा तऽ नहि कनिया जेबे हाँ, करब, लऽ ने जहाँ। लेकिन जाहि दिन हमरा दरवाजा बाप के रे। खुला टांगरी तोड़ ए देबै, टांगरी तोड़ि देबै। छी। जाहि घर में जाइ छ बेटा सब छथिन, मारि कऽ बेटी भागबै मारै छ। छथिन, बेटा चलि गेल पूरा तऽ गाम के शोक घर नहि के। छलै दीदी, झगड़ा नहि आ करू। चरखा बनल छै, चरखा बनल छै। दूरे दूरे जाकऽ पंचायत लिपस्टिक का लेता, ठोर रंग लेता। हाँ, आ जेता अंगने अंगने मर्दवा फसबै। बजर खाइ पड़ल छौ तोरा, खल्ला ढुकि गेल छौ। झगड़ा खल्ला ढुकि गेल छौ। अहाँके रहितन, कोर फुट्टा बुढ़बा बुढ़बा। जो ना गई बाजार में नाच करिहा, जो ना जो ना, हमरा तू घर में डांस कथी करिहा, आबै तू छै? छक्का हम तऽ ओहिना जरल छी। जो ना तू डांस करिहा बुढ़ौरा। बुढ़ौरा बुढ़िया बुढ़ौरा कला कही के लिहा, ले दुनू चल। लछिया ओतऽ बैठ कऽ। हे, तोरा घर में घुसल छै जे हमरा अंगना में लागै? कथी ले आएला? हे, कथी ले आएला? ढौरा गर्दन चप्पल से देखै छी लबौना। हमरा चप्पल नहि छै, हमरा नहि चप्पल से देखै तऽ उठा ना। हमरा नहि उठा देखै ना, चप्पल। दाहिना, हे? दाहिना, मार बोला के सेक देबौ ओहिठिन। सेक देबौ? चप्पल छौ तऽ। हमरा तू घर में उठेबही आबै तऽ छै। हमर इज्जत दे देतै, हाँ। हम उठेबो तहन हाँ, केहन इज्जत देखतै? इज्जत केहन इज्जत छौ? निर्लज्ज कहाँ इज्जत छै? केहन छौ? शरम छौ। सबके घर में इज्जत घुसै के छी, घर इज्जत में छौ। छी। घर में घुसबै ना, घर में घुसल छियै निर्लज्ज रे। जो निकलै छै हमसब। पावर छौ तऽ बना कऽ रखती ना, इज्जतदार बन कऽ रखती ना बड़ लगै छौ। ओहि बेचारी के। हे? झगड़ा किया करऽ लगल? कोई भेंट करे? झगड़ा भेंट करै ला? हे? भेंट करै ला, भेंट करै ला, भेंट करै ला, हे? भेंट करै ला? कैले कैले बसबै ला, कैले बसबै ला, हे? बाबू, कैले बसबै ला, लगै छी। कैले बसबै ला, कैले बसबै ला? अंगना में बैसा बैसा कऽ हैं हमर खिधांस बुढ़वा एना करैया, बुढ़िया एना करैया। हैं, बाप रे बाप, नीक भेल। हे, हमरा जे बेइज्जती कऽ कऽ गेलै। हैं? तू निकल हमरा घरसँ। हाँ, निकल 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 निकल। नहि जेबै घर। नहि। नहि जेबै घर। नहि जेबही, नहि जेबही, नहि जेबही। हैं? तऽ घरमे बैसा बैसा कऽ पूरा टोल समाजके बजा कऽ हमर बेइज्जती करनाइ? ककरो बजाबो नहि जाइ छी बाबू। हैं? नहि बजबै लए जाइ छी? किया ने कहली ओकरा मौगीके निकलऽ के लेल? हैं, किया ने कहली? बाबू, गोर लगै छी ने, गोर लगै छी बाबू, गोर लगै छी ने, हमरा छोड़ि दे। जेना कहथिन तहिना रहबै बाबू। बाबू, हम गोर लगै छी, छोड़ दे हमरा। आइ जे हमरा बेइज्जती भेलौ ने ने, ई बेइज्जती तऽ हम बाबू, हम गोर लगै छी। कोनो गोर तोड़ लागलै। हाँ, जाबे तोरा हम सजा आब एहि भरि घर नहि। हाँ। बाबू, हम गोर लगै छी, छोड़ दे हमरा। गोर लगै छै तू हमरा? गाम समाज के लोग आबि कऽ बेटा हमर मरल है, बेटा हमर मरल आ लोग आबि कऽ चुटकी ले, लोग चुटकी ले हैं? आब रह। बाबू, हम गोर लगै छी। खानाइ छोड़। पिनाइ हिना रौदमे जेना जेना कहथिन हम करै छी कि नहि करै छी? रह बान्हल। अहिना बान्हल। हाँ, अरे ताहीमे तऽ मारिए दो, मारिए दो। हाँ। नहि भागबै तहिना चटाइत मर मर, चटाइत को लक्ष्मी कहीं के नहीं। एहनो होइ छै लोक अङ्गना लोक तऽ लड़ जुलुम होइ छै की? सुनत सुनत। की? कतऽ जुलुम होइ छै? जुलुम कतऽ भेलै से देखलखिन से कहत पहिले। गाँव समाजमे रहि कऽ की करै छथिन से कहत पहिले। की? हँ। कहू ने पहिले, अहाँ कहू ने की बात भेल, तब ने हमहूँ तऽ कहबे करब हमहूँ से। बात की भेलै ई कहै छियनि। घंटी बुढ़बाके बेटा मरि गेलै से तऽ पता छनि? हँ, ओ तऽ पूरा हँ, सबके पता छै। पता। ओ कनिया जे छै घरमे, कहलियनि कि जे एहन विपैत पड़लै, एहि बुढ़बा डरे नहि गेलियै। केहन बुढ़बा छै, कंकाल से तऽ देखते छथिन। बड़ी बुढ़िया। बदमाश है दुनू प्राणी, दुनू प्राणी बड दुनू बदमाश। प्राणी बड़ बदमाश छै। राहरि बाहरि गामसँ सबसँ बाहर छै। एकरा डरे तऽ कोइ एहन विपद पड़लै हन तैयो नहि एकरा घरे कोइ जाइ छै। आँय, से पहिले कहू तऽ कहलियनि कि जे जा कऽ कनियाँके एक रत्ती भेँट कऽ अबै छियै। गेलियै हन कनियाँ लगमे, ओ बेचारी कानऽ बाजऽ लगलै हन, नहि जे हमरा मारैया पीटैया। मोबाइलसँ एक रत्ती बतियेली हन, माय सब भौजाइ देलक फुटलाहा मोबाइल, तऽ से कहैया जे तू छोड़े मर्दवा से बतिया छै। कोइ कहतै ओहि कनियाँके जे गलत बड़ी छै? शरीफ है बेचारी के, देख तऽ कते पहाड़ टूट शरीफ छै पड़लै। से बाप रे कहत बाप, तो ओकरा पर जुल्म कऽ रहल छै हमरो भेटल छलै वएह ने आ से जे बुढ़वा जे सुनलकै हम कहलियै हन जहन मारै है तऽ जतबे काल देखथुन आइ हमरे पुतोह कि हिनके पुतोह छै आ जतबे काल ओकरा बुझथिन जे बेटी छै ओतबे काल बुझतन जे हमर बाप छी ने आ जहन जे बुझथिन जे ओ काल छी तऽ ओहो बुझतन महाकाल छी हैं बुझतन कि नहि बुझतन से पहिले कहू तऽ चुरतै कि नहि चुरतै हम कहलियै जे देबै चारि ठुनका तऽ एखन दिमाग ठंडा भऽ जेतै खैर झंझट केला से नहि होइ छै आ सुनू से बुढ़वा हमरा साथ कहले हमरा अंगना से भागू किया एलहुँ हमरा अंगना एतबे घर घुसि कऽ किया नहि फिरै छी तोरा घरमे गेल छलहुँ हमरा घरमे घुसतै तऽ एकरा छोड़ि देबै हमरा समझा दिहथिन नहि तऽ हमर सार बेटा एकरा काटि देतै पकड़ि कऽ अरे झुलनी भाभी हमरो छलै मिलल ओकरा हम समझलियै हन जे एहि तरहके बात अहाँ करै छियै जुल्म जे करै छियै पुतोह पर ओ बेचारी जे हेतै एकदम सती सावित्री है वएह ओकरा ना। ढंग से रखियौ तऽ अहाँके बुढ़ापा निमहि जायत निमाहबे हैं? करतै बुढ़ापा आब लेकिन से ई सब हमरो नहि ने निमाहतै हमरो पर जे छै एकदम कर दै छलखिन ओ हिनको संगे झगड़ा केलकन हाँ ओ झुलनी देखथुन कहो बुझलियै बुढ़बो तेहने बुढ़ियो तेहने दुनू दुनू एके राम रंग। मिला जोड़ी एक कान्हा एक कोढ़ी दुनू एके रंग बुझलियै हैं? ठीक छै झंझट नहि करैके छै जाओ मिले झंझट नहि केलियै लेकिन गाँव समाज के लोक एना नहि छोड़थुन 10 आदमी के कहथुन आ ओकरा जाउ दरवाजा पर बुढ़बा लग के आ कहथिन जे एना जे अहाँ करबै तऽ खुद अहाँ एकरा संग लागल सब ने जेल जेतै से पहिले कहू हाँ, सब जेतै लागल कोनो आ संस्कारहीन करै छै ने आइ काल्हि भने राजा देव छै दुनिया जहान छै ककरो कुछो भऽ ठीक छै, जेतै जाउ। आ एना जे लोक हमरे घरमे आबि कऽ हमरा संगे अथी करत ओ घंटी के कहा सुरा सुरा बाप रे बाप तोहर नाम कते चले हा आ तोरा सबसे बढ़िया आदमी में नाम गिनती होला आ एहन काम करे छ साफे निक नहीं लगे है कथी कह की चाहे छै रे एक तऽ मन हमर ओहिना जरल अइ तू कह ओनाहिते कह तोहर की जरल चाहे रहतऽ, छै आहो। आँय? आ ई एना जिलेबी जकाँ घुमा घुमा जिलेबी नहि, आब के सोझे आँय? जाइ छियै। कि बहुते नाम छ हँ एना करै छ ई नहि होइ छ कुछो नाम नहीं हा देखा अपना पुतोह के किया मार छक ऐ तऽ पुतोह हमर छै हाँ। आँय? तऽ हम मारबै पिटबै किछु करबै हाँ। तोरा किया एहिमे करेज फटै छौ आँय? एना जे मारे छ हाँ। समाज पर गलत प्रभाव पड़े है काल्हि होके हमरो बाप एना हमरा बो के मारत हाँ, भऽ हाँ। सके कुछो भऽ सके हँ समाजके तू अथी छी न आँय? समाज के आदमी छै तो समाज के बारे में हाँ। नहीं सोचिया तू कतऽ छ समाज के समाजे ने बड़का छ। कहबै का छी तऽ जे तू ही समाज कहबै का पर छ तऽ असर पड़ै छै गलत कदम किया उठाबै छ तू कहि जाय देखा हाँ। ई गंदा बात है खराब बात है एना नहीं करहक हाँ। नहीं तो फिर बुझ लेक हम लोग हम सब एके रहब लोक लोग के हाँ। पंचायती करब वहें हाँ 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 अब यहाँ हमर घर उजाड़ि दिहे हमरा भगा दिहे गाम और सँ। की जे जे होतो से तऽ हुएं देख लिहक ये तू कहलकै जे रे हम एहन कुलक्षणी पुतोहके नहि रख मतलब तोरा लिए हाँ। लक्ष्मी बुझा है आहा जहियासँ ओकर पैर हमरा घरमे पड़ल हाँ। किछु ने किछु खटपट होइ छल तऽ मतलब उएह कारण हाँ, तोहर बेटा मरि गेल। अंतमे जे छै से हमरा बेटाके ओ खा ए गेल तब हाँ। गलत सोच है नहि रे आब हमर ओकरे सोच गलत नहि बेटा है। समझ, हाँ, बुझला? तोरा जे तू जे बुझी हाँ। मतलब तू नहीं कुछ बुझबा नहि हम नहि हम जाबे ओहि घरमे रहतै हमरा घरमे हम मारपीट करबे करबै समाजके कोनो कहबै का बाबू छथि ने तऽ आबि जाउ हँ तऽ सेहो देखाबै हाँ। छियै मतलब तोरा समझनाइए बेकार है एहिके मतलब आ हमरा ओहिठाम यदि केओ पहुँच गेला हाँ। तऽ हम ई नहि बुझबै जे छोट छै या पैघ छै अच्छा सेहो तब हाँ। देखिए लिहक हाँ। हमरो चिन्हिए लेबह तू हँ जो हमरा आबैए सिखबाके लेल सभटा हमरे घरमे ताक झाँक करब हमर पुतोह हम किछु करब आ नहि करबै करबै हमर मर्जी छै सार सब भाग जुलुम होइ छै पुतोहके मारतै सुनऽ सुनत की हिनके खोजै छलियनि बुझलखिन हिनका घरे गेल छलियनि तऽ ई तऽ नहि छलखिन कनिया छलै आ कथी काका कोनो बात जे हमरा घर अहाँ गेल छलियै खोजै लए खोजै लए ई गेल छलियनि जे बौआ एना भऽ गेलनि आ नहि गेलियै तऽ कहलियै जाके अगर की जिज्ञासा करबै? कऽ आबै छियै भगवान तऽ एते बड़ा बुझलखिन? हमरा बज्जर खसेलकै से तें नहि हमरा समाज के लोक सबटा जे छै जतेक छै सब हंसै छै दूसै छै हँसतै किया जे अपन दिन देख कऽ आयल छै से हँसतै आ जे नहि देख कऽ एतै से नहि हँसतै ई गलत बात छै हँसतै किया सुनत पहिले गेलियै ने आ मने कनिया के मारै पीटै छथिन की कहै छथिन ओ बेचारी अपन बजलै हम कहलियै हन जे नहि की कहै छै अहाँ चिन्ता करू मने काकी जे छथिन ओ तऽ नहि तऽ ओहो एना करै छथिन काका की कहै छै सुनि कऽ गेलै से कि ई तऽ समझदार लोक छथिन से पहिले कहत आ से एते झगड़ा केलकनि ने काका हमरा भगबै छलथि अङ्गनासँ जे सुनू, जाउ ओतऽसँ अहाँ जाकऽ जे छै से बुझलखिन? कोनो आमा माय के खिस्सा के नहि हेबै कोनो चढ़े नहि बढ़े हम हमरा किया पुतोह के। चढ़े पुछियाथिन कनिया चुप रहू। सरस्वती चढ़ेला बढ़ेला सबटा की करैया जे टोला मोहल्ला के टोला मोहल्ला के मौगी मनसा सब हमरा अंगना जाकऽ सब चढ़ा बढ़ा के मार के अच्छा हमरा पुतोह के चढ़ेते तूर कऽ बढ़ेते देलकै किया कि सब अपने चढ़ल बढ़ल छै तऽ चुप कोन रहू। बुझाइ छनि जे बेटा लाज के लहज हेबे ने करैया दोसर अंगना जाकऽ जाइए छनि जे बेटा के एहन पटर पटर करै छै। देखै छथिन आ तकर बाद बोल लड़ै छथिन कथी हम करै छी सब पहिले सबटा तऽ ई छै करै छथिन ई दिन जे अहाँके घर में हेतै तब हे, ने हम मुँह जेबै। सम्हार के बाहर मुँह सम्हार के दिन हमरा जी काटि लेम ज्यादा अथी कर लेब। जुबान झिक लेब अखने हम लबर सट की तेने चुगलैया सही। चुगलैया करे आ हिनको से चुगलैया को जा ये मैं क्या देख रहा हूँ? ए, क्या हुआ है तुमको? क्यों रो रही हो? दरोगा जी, हम किछु नहीं केले छी। तो फिर ये पेड़ में बांध करके कौन रखा हुआ है बांध के? हमर सास ससुर, हमर सास ससुर? घर वाला मरि गेलै तऽ कहै छै कि तोहे खा गेली। हमरा कहै छै घर से चलि जो, जब हमर बेटे नहि रहलै तऽ तोरा के की करबै। अरे वो सब बेवकूफ है क्या कि पागल है? हमर कोन गलती छी एहिमे से कहू ने। बान्ह के एक बोरे से सूखल राख देने, बड़ा जोर से प्यास लगल है। बताइए, ये सब इंसान नहीं, इंसान के नाम पर कलंक है। अरे तो इसमें बेटा मर गया तो बहू का क्या दोष है? हैं? उसका उतना ही दिन का जिंदगी था, लिखा हुआ था, इसीलिए मर गया। की करै छी अहाँ? आँय, की करै छी? क्या करे, आजाद कर रहे हैं और क्या कर रहे हैं? हैं? अहाँ छी के? आँय? दिखाई नहीं दे रहा हम कौन है? दिखाई नहीं दे रहा है तो चार घर माटा मारेंगे तब तुमको दिखाई देगा कि हम कौन है। समझ में नहीं आ रहा है? नहि मारियौ हाँ? दरोगा जी, हमर ससुर छथिन। मेरे इलाका में रहकर इस महिला के साथ इतना अत्याचार कर रहे हो तुम लोग, सर नहीं आता है तुमको? बहू बेटी समान होती है, पता है तुमको? के देख दे, हमरा अंगना में पुलिस दरोगा से की आइलखिन हन? हमरा बेटा के खा गेली। ये हमरा डाइन बेटा है। हाँ, डाइन है, डाइन। डाइन है तो सबसे हाँ। पहले प्रधानमंत्री को खाती, मुख्यमंत्री को खाती, राष्ट्रपति को खाती, पैसा वाला को ना खाती। दरोगा तुम्हारा बेटा बाबू तो भाखी हाँ, भिखारी सही था, हमर उसको घर वाला कैसे कहै छै, ई जे छै से हकल डाइन छै। Shut up! ई जे तुमको थोड़ा सा भी शर्म नहीं आती है? बेवकूफ औरत, तुम एक महिला हो, ये भी महिला, महिला के दर्द नहीं समझती हो। सर केना दर्द समझबै? अरे हमरा बेटा के ई खा गेल। अब पुलिस कोन के गारंटी है छै ना? कि हमरा ज्यादा ही पुलिस से के के खाते? खूब नीक जगह लेकिन अहाँके ए, फोन बुढ़े, केलक। तुम इसको क्या कर रहे हो? हम किया? बहुत अत्याचार तुम लोगों ने इसके साथ कर लिया, लेकिन अब अत्याचार नहीं होगा। अब बारी है तुम लोगों को। ये धोतिया। ए, करो इसको, हाथ मत लगा, हाथ मत हाँ, लगा। इंस्पेक्टर साहब भने एली। बाप रे बाप। बाप रे, बड मार के मारे छलै, सब्जी मारे है। मारि मारे छै आ लोक कहै छै तऽ लोक संगे झगड़ा बुढ़वा करै के छै। आइए तऽ बुढ़बो पता आ चलतै। बुढ़ियो ई तऽ दुनू। कुटनी जे अरे छै सही है तो यह समझिए कि हम रास्ते से जा रहे थे तो इसको रोते हुए हम देखे, कहे कि कौन अबला नारी, एक तो बेचारी पहले से मौसमात है, विधवा है, मांग का सिंदूर उतर उतर चुका है, गले का मंगलसूत्र उतर चुका है, और तब जाके ये सब दिन रात मारता है पीटता है। अच्छा सर, लऽ जइयौ अहाँ अपना थाना में लऽ जइयौ। एगो बात लऽ जाउ, लऽ जाउ बुढ़वा थाना। कहियो तक बोली। हाँ, सुनू थाना दरोगा में। बाबू, एना छै जे दोसर घर के मैटर में अहाँ की पढ़ि रहल छी? हाँ। पारिवारिक मैटर में अहाँ चलि देखिए, जाउ। जनता का रक्षा करना मेरा काम है, किया चलि जथिन? पब्लिक का रक्षा करना मेरा धर्म है। जिस दिन मैं वर्दी पहना था उसी दिन मैं कसम खाया था कि किसी पर आपत आए विपत आए मैं उसके लिए हमेशा डट करके सामना करूंगा। सुनू ने दरोगा जी, न्याय दियौ एकरा। बुझलियै? दरोगा बाबू, दरोगा साहब, न्याय कोनो जे दियौ। छै से चोरी डकैती बुढ़वा के मुँह पर आज हमरा घर में अरे मारो दरोगा जी। आप की लोग करै छै शांत समझै रहिए। की? एको रति नहीं समझे, आ कहते हमरा ककरो गौवा के नहीं देखिए, बुझै ये छियै। बेचारी विधवा है, इसको भी समाज में रहने का अधिकार है, जीने का अधिकार है, हंसी खुशी से रह सकती है। सर, ई इसका तऽ- मतलब ये ई तो हमर नहीं कि पुतहु विधवा छै। हो गई तो मर जाएगी। हमर पुतहु भेलै, अहाँ बीच में नहि आइयौ। अहाँ धोछिया दे गिर जकाँ। पुलिस के। नहि तोरा खून बकरा के मारि देलियौ तो। ए, क्या फुसुर फुसुर कर रही नहि है? कहै छै कि जे कनिया तुम औरत हो इसीलिए मैं तुमको इज्जत कर रहा हूँ, तो लेडीज पुलिस एकरा दुनू के बुला लऽ कर जाओ, इतना एकरा मैं दुनू डंडा के लऽ तुमको जाओ, लगाता पकड़ि कऽ। चुत्तर पर ना। जेल में के धऽ देबै, सड़तै जेल में। हाय, बाप रे हाँ, बाप। ई सब रस्सी के तरह जेल है। जाके रस्सी जल लगा के एकदम नहीं जाएगा। जेल जाके मोन छाप। केनाहु कऽ दरोगा बाबू के भेजू ने, आ तब ई मौगिया के जे छै से भुस्सा कसि कऽ मारि देबै, देखियौ। ए, सर, एकरा अहाँ अपने संगे नेने जइयौ। हम अपने साथ इसको कहाँ लेकर जाएंगे? आए? ये जब तक विधवा है कहाँ लेकर जाएंगे? जब तक इसका शादी विवाह नहीं होगा तब तो तुम लोगों में से कोई नहीं शादी करने वाला, शादी नहीं कर सकते हो। दरोगा बाबू, हमरा बेटा के देखा गेलै विधवा और मसोमास से के करतै बियाह? केकरा जे कोई छै नहीं से करेगा, सस्ता सब मर गया है। केकरा अच्छा, अहीं कऽ लिअ दरोगा बाबू, अहीं कऽ लिअ। हाँ। अच्छा ठीक है, तो कोई बात नहीं, ज्यादा हम हम शादी दर्द करने के लिए देखै तैयार है। आँय? अगर इनको कोई दिक्कत न हो, वैसे मैं भी कुमारा हूँ, अभी तक मेरा शादी नहीं हुआ है। अगर मैं इस अपना नारी को हाथ थाम दरोगा लूंगा, साहब बहुत मेहरबानी होत अगर अहाँ कऽ लेबै बियाह, अगर मारि पीट से तऽ बचतै। बड वही ना कह रहे हैं, गरीब बेटी का शादी करना और क्या कहता है मौसमात का हाथ थमना बहुत पुण्य का काम होता है। पुण्य के काम कि बेचारी के जिंदगी बेकार भेल छै। अहाँ जे शादी कऽ लेबै तकर जिंदगी सुधर जेतै सारा जिंदगी के लेल। हाँ, तऽ कऽ लिअ, कऽ लिअ, लऽ कऽ जाउ। सिंदूर मंगे। अपना माथ पर किया कऽ लिअ कऽ सिन्दूर है घर में। देखते हैं आप थोड़ी। घबराओ नहीं, इसमें कलंक की कौन सी सिंदूर बात की है? खोजै छियै? अभी तुम्हारा उम्र ही क्या हुआ है, पूरा जिंदगी अभी पड़ा हुआ है। हाँ मिल गया, आइए। एतै सिंदूर, एतै शादी करे के। दरोगा बाबू, ओने लऽ जाउ। हमरा ओने घर- किया नहीं? समाज में हम शादी सामने करेंगे, में कोई करें। चोरी छुपके हुआ से नहीं दियो ना। शादी कर रहे हैं, क्या अहाँ सबको ना जना बजै करके छी? हम शादी करेंगे। हुआ दियौ। सर बहुत मैया गे मेहरबानी तोरा। मैया। करू करू। लिअ। बाप रे। एक तरह से भगवाने बन के अइले हँ। इधर आइए, इधर आइए, भारी समाज में आइए। हाँ बैठ दाई के दाई दियो दियो दियो। गे कलंखनी, गे कलंखनी। एक भेल, बाबू गे। 2 3 4 जो हमरा बेटा के त खैले 5। लेकिन आब रहिहे अभी तो ठीक से बाजू। बियाह भऽ प्रणाम गेलै। करू हिनका। चल। आ दरोगा जी घर बढ़िआँ बचाइ से से- आज से अब तुमको कोई मौसमात नहीं कहेगा, कोई विधवा नहीं कहेगा, हाँ। आ कोई तुमको ताना नहीं मारेगा। चलो, तुम मेरे घर के इज्जत हुई आज से। चलो लऽ जाओ आ बढ़िआँ से रखबै, दरोगा बुझलियै? होना चाहिए। पत्नी बना कऽ देखियौ आब बढ़िआँ अहाँ भेल। सब। आ मुँह चलिए रहू बढ़िआँ। आवास आब गढ़। पता कते चलल। माटी के कलंक भेल। हाँ? जाऊ ने चमकैया। एनाही घटना होइत रहत गाँव में, पुलिस के बोला बोला के बियाह करबैत रहू। चल, अच्छा भेलै। कथी करतै? अहाँ जकाँ चूड़